अहाँके फेसबुक में कते बैलेंस है। बहुते साथी सब फेसबुक से बहुते पैसा छोड़लकै। अहाँके फेसबुक में कते पैसा आयल है केना के चेक करबै। वीडियो शुरू करे से पहले जे साथी सब फॉलो नहीं करने छी फॉलो कर लू ताकि और भी इम्पोर्टेंट वीडियो सब देखे के मिलते। साथी सब अहाँके फेसबुक पर कते पैसा आयल है, कते पैसा फेसबुक पर अहाँके कमाई भेल है केना के चेक करबै। उ चेक करे के लागी फेसबुक प्रोफाइल पर आके ऊपरी 3 लाइन पर क्लिक करबै। ओहिके बाद सेटिंग पर क्लिक करबै। सेटिंग पर क्लिक केला के बाद में यह देख रहल छी बहुते ऑप्शन चलि आयल छै, लेकिन कोनो पर नहीं जायके छै। See more in account centre पर क्लिक करबै। अकाउंट सेंटर खुल के चलि आयल छै। अकाउंट सेंटर में देख रहल छी बहुते ऑप्शन सब चलि आयल छै, कोनो पर नहीं जायके है। सबसे नीचा पेमेंट लिखल छै, पेमेंट पर क्लिक करबै। पेमेंट पर भी दूटा ऑप्शन छै, एड पेमेंट्स, मेटा पे। साथ ही सब मेटा पे पर नहीं जायके छै, एड पेमेंट्स पर क्लिक करबै। साथ ही सब अहाँके फेसबुक में जते भी पैसा कमाई भेल रहतै, जते भी पैसा आयल रहतै, एहि करेंट बैलेंस में देखतै। करेंट बैलेंस 0 0 छै। ई एहि लागी छै कि भखर ई नया आईडी खोलने छियै और ओहिके कारण से अभी नया आईडी पर अभी कमाई नहीं भेल छै, ताहिके कारण से ये 0 0 देखा रहल छै। यदि अहाँके फेसबुक में पैसा कमाई भेल होतै, पैसा आयल होतै, तऽ एहि जते भी पैसा कमाई भेल होतै एहि डॉलर में देखतै। पैसा चेक करे के बहुत आसान इहे तरीका छै। एहि तरीका से सब साथी अपना फेसबुक पर पैसा चेक कर सकै छी। वीडियो हेल्पफुल लागल होत तऽ एगो लाइक एगो शेयर अवश्य कर देब। Thank you so much.